मम्मी, आइ अहीँके पसन्दके खाना बनेने छी। जो न खोगा न तो। मम्मी जी, कथी भेल अहाँके? हमरा कथी होत? हमरा से कोनो गलती भेल? तोरा से गलती नहीं भेल ह, तोरा मतार से भेल ह गलती, तोरा बाप से भेल ह गलती। हमर माय बाबू से गलती? कोन गलती भेलै? कोन गलती नहीं भेल ह? फुलगेनमा बेटा के बियाह भेलै या गाड़ी भरि भरि के सामान देलकै या, घोसिन मशीन देलकै या, फ्रिज देलकै या, मोटका गाड़ी देलकै या, ई मोटरसाइकिल। घोसिन मशीन? हाँ। के का कही है? ओहिमे कपड़ा धऽ दी तऽ अपने साफ भऽ जाइ छै, अपने सूखि जाइ छै। ए वॉशिंग मशीन। हाँ, कोनो मशीन ओ सब देलकै, आरो चीज सब देलकै, घरे ओकर सब घर भरि गेलै। मम्मी जी, हमरो मम्मी पापा तऽ बहुते किछु देलक। पलंगरे देबे कैलक, ओढ़ना बिछौना देबे कैलकै, साड़ी देबे कैलकै, कपड़ा सब देबे कैलकै, अब कथी चाही? तू सब तोरा देलको ने, घर में केतना है कुछो। सोना के कान में के देबे कैलकै, नाक में के देबे कैलकै, गहना सब देबे कैलकै, अब कथी देव? तो तो पहनले अच्छा ने हैं, घर में कथू नहीं दिखाई दैया। फुलचनमा बेटा के एसी मशीन देलकैया ठंडा वाला, ओहिमे जाइते नींद पड़ि जाइ छै। घर में जे लगैले है से पूरे घर ठंडा लगै छै, कते नींद अबै छै ओकरा घर में से कहल नहीं जाइ छै। ये मम्मी कथी कहै छी? तऽ जे दिए के रहलै से हमर माय बाबू देबे कैलक। जा खाक देतौ तोहर मतार बाप, कथू नहीं देलकौ। कथी के बात चलि रहल सास पुतोह के? यौ देखियौ ने मम्मी कथी कहै छथिन। कथी कहे? कहै छै कि तोहर माय बाबू कुछो नहीं देलको। केहन केहन बात कहै छथिन माय बाबू के दिया। हाँ तो हमर माई गलत की कहे? ठीके तो कहे। अखन तऽ गाँवमे जे विवाह होइ छै की की दै छै? अहाँके बाबू माई की देलक? किछु नहि, ठकि लेलक हमरा सबके। हम सबके सेवा करै छी, अहाँ सबके खाना बनबै छी, ओते काम करै छी घरके, ओहिके कोनो वैल्यू नहि देबै? ओहिके वैल्यू नहि होइ छै। समाजमे वैल्यू होइ छै दहेजके, जे कनिया लऽ के अपना साथे अबै छै। पूरा गाँवमे समाजमे नाक कटि गेल। नाक कटि गेल? नाक तऽ छिते आब। अरे यही नाक के बात हम नहीं कहै छी, समाजमे इज्जत के बात कहि रहल छी। अभी जतऽ जाइ छी ततऽ लोक फट से कहि दै छै, हे, तोरा बियाहमे तऽ कुछो नहि देलकौ, देखी फलना के, फुलचनमा बेटा के, गुलटेनमा बेटा के, जकरा मुँह नहि कान तकरा की की ए सी, फ्रिज, मोटरसाइकिल, गाड़ी, कैश, सोना की की नहि दै छै। एना करू ने, अहाँ अपना बाबूजीके फोन करू, ठीक छै? आ कहियौ जे किछु देबैला। आदर्श बियाह कहि के ठकि लेलक। सब कहै जे आदर्श बियाह करब ने, नहि किछु मांगबै तब ई बहुत किछु देत। वही लोभसँ नहि मंगली, ओ किछु नहि देलकै। अब अभी मंगिए? बियाह के अते दिन भऽ गेलै, आब मंगिए? हँ तऽ की भेलै? सब दिन मांग होइ छै, केला नहि होतै रे बौआ? हम जाइ छी ओकरे वॉशिंग मशीन में ठंडा लिए। वॉशिंग मशीन में ठंडा जाइ छै? हाँ। हँ, कनिका ओहिमे सरफ धऽ दियै, उज्जर सेहो भऽ जेबै। भैया, सरफ कहाँ होतै से? होतै ने ओकरा, भैया कपड़ा साफ होइ होतै तऽ तहूँ साफ भऽ जेबै। ले हम जाइ छियौ। बुढ़िया कही ने जे हम जाइ छी एसी के हवा खाए, एसी के ठंडा खाए, आँय? हाँ तऽ वही एसी में जाइ छी ठंडा खाए। हाँ, जो जो जो। तोरा सुन के अबै छौ नहि कह। देखियौ तऽ अहाँके कनिको शरम नहि लगैए? अहाँके बाबूके नहि शरम लगैए जे हमर माय दोसरके एसी मे ठंडाइ जाइ छै? हैं, आ ओहो कहै छै वॉशिंग मशीन मे ठंडाइ जाइ छै। कथी करू हम? हेलो पापा, गोर लगै छी। देखो ना, हमर साउस सब कथी मांगे छै। कहै छै वॉशिंग मशीन ला, एसी ला, सोना सब ला। कनिया। हाँ माई। तोरा एसी में बड़ ठंडा लगै छौ आ एगो हमरा के देले है कुछ नहीं आ तोहर बाप आ तोहर मतारी बहुते कुछ देलको, बुझलह? घर भरि देने हो सामान से। हाँ माय, से तो है, एको ठोपा हमनी के गर्मी के महसूस नहीं भेल छै। हाँ तऽ नहि, हमरा देखै छौ घमौरी से तऽ तर भऽ गेल हब। हमरा के तऽ आइ तते बात कहलियै ने मौगी के। हाँ। हमर बेटो बहुते बात कहलकै। आब फोन करती बाप के आ मतारि के मंगतै, तब देते आरो दू चारि गो चीज। कते बात कहली से दालि रोटी के याद आबि जोतै। हमर बेटो नीक के बात, नीक के बात कहलियै, बुझलह? हाँ कहलियै, तब हमनी सब कथी तऽ ओकरे लए हम कहलियै जाइ छी ओहि कनिया लए, ओहि एसी में हम ठंडा है। हाँ ठंडा हो ना कि जते देर ले बैठे के बाद तते देर ले बैठू। हाँ नहीं, आब बड़ ठंडा ले लियो, बड़ी खन से छियो नहीं। हाँ। खा खैली आ चलि एलियो तोरे घरे। हाँ, से कहली ओहि कनियाल में जाइ छी कि हम अथी कर कहि देलियै यऽ सब बात, बड बात कहलियै यऽ। अच्छा तऽ ला आब जाइ छी, फेर चलि अबो। हाँ होती मैं जाओ। आँय जइयो? हाँ जाओ ना तऽ। जय भगवान। एनाहिते भर हमर भीख मंगनी है केहन छै कंजूस है ओकर बाप, पता नहीं से की कहियो। केना केना बजै छै अपना पुतोह दिया। बौआ गे, बौआ छै, बौआ गे। खुश रह, खुश रह। कहलियो ई ला। प्रणाम सब। प्रणाम प्रणाम। ए खुश रहो, खुश रहो। माय ई लू अहाँके 10 लाख रुपैआ, एहिमे सब भऽ जायत ने? हाँ भऽ जेतौ। ए, 10 लाख रुपैआ है। 10 लाख रुपया है? हाँ हाँ हाँ। माय बाप रे बाप, गजब भऽ गेलै। हे, एहिमे सब कथू भऽ जेतै? हाँ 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 भऽ जेतै। हे हो जायत ने एहिमे? भऽ जायत। वॉशिंग मशीन? हाँ वो भऽ जेतै। एसी? वो भऽ जेतै। भऽ जायत? हाँ। सोना भऽ जायत? सोनो भऽ जेतै। हाँ। 10 लाख है ना? हाँ। हाँ भऽ जेतै। हे बड़ निमन तोहर बाप हो। हाँ माय, पैसा जे दै है ओकरे वैल्यू रही है, जे नहीं दै है ना ओकर की वैल्यू रही छै से हम अच्छा से बुझि गेली। जाओ अब अहाँ सब खुश से रहू, अहाँके असली संपत्ति आ गेल हव। अब हम जाइ छी। कतऽ जाइ छियै? कतऽ? हम अपन नैहरा जाइ छी सब दिन के ला। सब चल दिन बौआ केला? चल, नहीं रहे चल। कैला सब दिन के लगी? अब ई चलि एलै तऽ ओ सब लगबै तऽ अहूँ रहब ने ओहिमे? खुश रहबा ने। माय अब अहाँके इहे पुतहु है, नहीं अहाँके हमर व्यवहार चाही, नहीं संस्कार चाही, नहीं अहाँके हमर काम धंधा चाही। अहाँके चाही तऽ खाली एगो पैसा। हाँ बौआ, ई बड़ी जुल्मी दुनिया है, अब एकरा अही से वंश खानदान बढ़तै। छोड़ चल, चलै छी घरे। माय बौआ रे, हम नहीं लेबे पैसा, हमर पुतहु जाइ हब, ओते सुंदर पुतहु नहीं हमरा भेटत। ले हम दऽ दै छी ओकर ढौआ। ए सुनू ए, तऽ, सुनू समधी। सुनू सुनू, ए, रुकू रुकू रुकू, सुनू माय। हाँ। पाइ दऽ दही। ई लू। नहि नहि, राखू ने, अहाँके नहि, एहि से घर चलत? नहि, हमर नहि, समझी लू। बेटी नहि काम देता नहि अहाँके। देबै हम पैसा, हमर पुतहु चाही हमरा। सुनू, कहै छी, हमसब बुझि गेली बात। हमरा सबसे गलती भऽ गेलै। हमसब एसी मांगै छलियै, ताना मारै छलियै। हँ, अपन पैसा अपने रखल जाउ, हमरा बस इएह आदमी चाही। हँ, हमरा पैसा नहि चाही। सुनू, ई धन बीत तऽ अबिते जाइते रहे। आदमी के सबसे पहिने व्यवहार होय पड़लै अगाड़ी बढ़े के लागी। से हम बुझि गेली आब। एतेक नीक संस्कार, एतेक नीक विचार, हमरा मायके हट बरदम सेवा करै छै। करै छलै। हमरा एकदम हट बरदम खुश रखैए, समय पर खाना बनबै छै, सारा चीज करै छै, पूरा घरके बढ़िआँसँ मैनेज करै छै। ई हमरा घरके लक्ष्मीनिया है, इहे हमर सम्पत्ति है। 10 लाख कथी, ई तऽ 10 करोड़ से बेसी है। बेसी है, हाँ। हैं? हाँ। एकर कोनो मोल नहि है। नहि। ई रहतै तऽ भऽ जेतै। से चीज अहाँ सब तऽ नहि बुझै छलियै। नहि, हमरा सबसे गलती भेलै। गलती भेलै। ठीक है ने माय? हाँ। आइ के बाद हमसब एकरा किछु नहि कहबै। हे, बाबू के कह, खाना खा कऽ जते। चलल जाओ, खाना भोजन करू। नहि नहि, हम खा के आइले छलियै, चलै छी हम। चलू ने पापा। नहि नहि, रह दह बौआ, जा तू, ल जाइ छियै हम। ठीक है। चल। चल।